मिथिलाञ्चलमे घुमबै आ मित्र नहि मिलत तऽ मिथिला घूमैके मजा नहि आयत। आओर देख लियौ, हम एते भाग्यशाली छियै जे हम मिथिलामे कतहु जाइ छियै तऽ हमर मित्र जरूर मिल जाइ छै। आओर एखन हम सकरीमे घुमि रहल छियै, स्टेशन पर देख लेबै, एखन ट्रेन देखाइ दैत हैत। आओर मित्र सब छथि आओर कहिते बड़े भाई सम्मान छथि, प्रकाश भैया छथि, तमाम मित्र सब छथि। सकरीमे छी, की कहबै भाई साहब? ठीक छै, हम इएह कहबै कि हमरा तरफ से इएह सब जे कि अहाँ बहुत नीक वीडियो बनाबै छियै, अहाँके हमरा सबके समर्थन हमेशा भेटत आ पूरा मिथिला के अहाँके सपोर्ट छै। चलू, आगे बहुत वाला बहुत धन्यवाद। आबे जी वाला टाइम में अहाँ जे छै और कुछ के तैयारी करू, अहाँके हमर सबके सबके समर्थक रहते और सपोर्ट रहते। आ ऊपर प्रकाश आ नीचे जय प्रकाश। ठीक छै, ठीक छै। जय जय हो। देख सकै छियै, देखन सकरी में छी आ पूरा एकदम से जखन सब मिललहुँ हन तऽ आब अपन फीलिंग बता नहि सकै छी। आब अहीं सब हमर बतेबै जे एखन हमरा अंदर में केहन फीलिंग आबैत हेतै, की सब सोचैत हेबै आओर केना। बाद बाकी एखन प्रकाश भाई संगे छी और सब मित्र सकरी में मिललथि हन कि जरूरी काजसँ आयल छलहुँ हन कि सामान लैके लेल, तऽ अचानक मुलाकात भऽ गेल तऽ भेंट घाँट भेल हन। बहुत खुशीके बात छै, की कहि सकै, एते खुश छी जे आब कन्फ्यूज कऽ रहल छी भाई साहब। ठीक छै।